जनमत पार्टीक अध्यक्ष डाक्टर सी के राउत समानता, भाईचारा आ देशक समृद्धि के लेल काज कर अपन पार्टी प्रतिबद्ध भऽ कऽ लगबाक बतौलनि अछि। सप्तरी क्षेत्र नंबर 200 प्रतिनिधि सभा सदस्य में निर्वाचित अध्यक्ष राउत जनता के अपेक्षा अनुसार अपना do and die के मनस्थिति में काज कयल जेबाक अवस्था में रहल सेहो स्पष्ट कयलनि अछि। शनिदिन पार्टी द्वारा काठमांडू में आयोजित कार्यक्रम में ओ जनता अपन पार्टी के अंतिम आशा के नजर से देखने कहैत हुनका सभक आशा के निराशा होबय नहि देव कहैत राति दिन काज में खटबाक योजना रहल बतौलनि। अध्यक्ष राउत जनता के अपेक्षा पूरा करेबाक लेल अगिलका दिन में आओर बेसी सहयोग के अपेक्षा कयल गेल सेहो बतौलनि। एक व्यक्ति सांसद, मंत्री वा प्रधानमंत्री होइते में किछु कर नहि सकबाक, मुदा सबके सहयोग पौला पर जनता के हित में काज कर सकबाक हुनक कहब छलनि। समृद्ध देशको समृद्धिको, समानताको, भाइचाराको, त्यसलाई आगामी दिनमा हामी पुरा गर्न प्रतिबद्ध रहनेछौँ, आफ्ना एजेन्डाहरूप्रति इमान्दार रहनेछौँ र त्यही अनुरूप काम गर्नेछौँ भनेर कुरा पनि म यहाँ दोहोऱ्याउन चाहन्छु। र आगामी दिनमा यो होइन कि अब तपाईँले मलाई यहाँसम्म पुर्याइदिनु भयो, तपाईहरूको पनि काम सिद्धियो भनेर पनि होइन। यो त यात्राको एउटा सुरुवात हो, नयाँ मोडको सुरुवात हो। यहाँबाट तपाईहरूको सहयोग झन् बढी चाहिन्छ। अब काम गर्ने बेला आयो, काम गर्ने ठाउँमा हामी पुग्दैछौँ, पुग्यौँ भनेपछि यति बेला तपाईहरूको सहयोग झन् बढी हामीलाई चाहिन्छ। तपाईँ जुनसुकै वर्गको हुनुहोस्, विद्यार्थी हुनुहोस्, कर्मचारी हुनुहोस्, अधिवक्ता हुनुहुन्छ, पत्रकार हुनुहुन्छ, व्यवसायी हुनुहुन्छ, जुनसुकै वर्गबाट हुनुहुन्छ, तपाईहरूको व्यापक सहयोग हामीलाई आवश्यक पर्नेछ। अध्यक्ष राउत जनता देने सल्लाह आ सुझाव के आधार में अपन पार्टी आगा बढ़बाक सेहो बेर बेर दोहरौने छलनि। ओहि अवसर में ओ निर्वाचन में बड़का आशा भरोसा के साथ अपन पार्टी के मतदान केने कहैत मतदाता सबके धन्यवाद सेहो व्यक्त केने छलथि।